प्रणाम मिथिला, स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब गोटा नीक है। बट सावित्रीके हार्दिक शुभकामना अहाँ सब गोटासँ। और ई वीडियो कने लेट आयल तऽ ओहि लऽ कऽ अहाँ सबसँ क्षमा मांगै छी हम। और देख सकै छियै हमसब पूजा करै लए आबि गेलहुँ मन्दिर। आओर मन्दिरमे जे यज्ञशाला रहै, वएहमे मतलब बड़के गाछ हमसब आनिकऽ फेर ओहिठाम पूजा करि रहल रही, किए तऽ एतने पानि पड़ल रहै, एतने बारिश भेल रहै भोरे 9 बजेसँ, जकर चर्च नहि रहै, किए तऽ 12 बजेके बाद रहै पूजा। वट सावित्री पूजा 12 बजेके बाद रहै। सब जानै हेबै, सबके पता हैत, एहिबेर 12 बजेके बाद पूजा छै। तऽ ओहि लऽ कऽ कने लेटो भए गेल। हमरा सबके तैयार होते होते 1 बजि गेलै, एक 1:30 बजि गेल रहै, किएक तऽ पानिए एतने पड़ै रहै ने। लेकिन एतने टा भेल जे हमसब पूजा करैके टाइम पानि छुटि गेल रहै, तऽ ओहि लऽ कऽ नहि तऽ हमसब पूरा भीज जैतहुँ। लेकिन तैयो कादो कीचड़ पूरा भए गेल रहै, तऽ एहिठाम सूखा रहै, तऽ सोचलहुँ नहि, आरामसँ एहिठाम बैठिके पूजा कए सकै छियै। तऽ तैँ कतहु गेलहुँ नहि, किएक तऽ चौक चौराहापर तऽ ढेरी गाछ यऽ, लेकिन जायब तऽ पूरा गिला, पूरा कादो कीचड़, ओतने भीड़ रहै छै, तऽ मोन औल बौल करऽ लागै छै। तऽ सोचलहुँ कने ई कोइ भी पूजा हैत ने तऽ हैत निश्चिन्तसँ पूजा करी आ हड़बड़ कए कऽ पूजा नहि करी। तऽ एहिठाम बड़ा मोनसँ करलहुँ। आओर हम अभी गौरी पूजा कए रहल छी। तऽ हम जे यऽ, जब भी वट सावित्री पूजा होइए, तऽ हम जे यऽ गौरी जे यऽ, घरमे जे गौरी पूजै छी, वएह गौरी लए कऽ जाइ छी, बड़के गाछ लग हम पूजै छी। तऽ के सब जाइ छियै गौरी लए कऽ आओर गौरी पूजै छियै बड़के गाछ लग? पूजा पाठके साथ साथ हमसभके मजाको मस्ती शुरू भए गेल यऽ आओर पूरा बहुत नीकसँ हमसभ पूजा करलहुँ। आओर हमर साड़ी केहन लागैए अहाँ सभ गोटाके? किएक तऽ हमर पतिदेव हमरा आनि कऽ देलक यऽ साड़ी, चूड़ी। हम एहिबेर बाजार नहि गेल रही, खुदसँ उन्हीं आनि कऽ देलखिन यऽ सारा किछु। तऽ अहाँ सब गोटा के के लेले छी अपन पसन्दसँ कि पतिदेवके पसन्दसँ, तऽ हमरो कमेंट कए कऽ जरूर सोमवारी रहै, अमावस्या सोमवारी। तऽ फेर हम फेरी दै लए आबि गेलहुँ यऽ पीपलके गाछमे, हम आओर हमर बड़की ननद। तऽ एहिठाम हम फेर पूजा करलहुँ बढ़िआँसँ। ओकर बाद जे यऽ फेर घर एलहुँ, तऽ पूरा देखियौ इहोठाम कतबे भीड़ छै आओर लेडीज सब पूजा कए रहल छै, बाँकी सब खड़े छै, किया तऽ एहिठाम बगलमे बड़ोके गाछ यऽ। ओकर बाद फेर हम घर आबि गेल छी आओर घरमे पतिदेवके बजेलहुँ। फेर पतिदेवके पूजा करलहुँ, पैर धुएलहुँ, गोर लागलहुँ, टीका करलहुँ, ओकर बाद फेर पंखा होकलहुँ। तऽ अहाँ सब गोटा केना करै छी वट सावित्री पूजा? तऽ अहाँ सब गोटा कमेंट कए कऽ हमरा जरूर बतायब। आओर हमर वीडियो केहन लागल, आओर इहो बतायब। आओर ज्यादासँ ज्यादा चैनलके सब्सक्राइब करब आओर ज्यादासँ ज्यादा सपोर्ट करब आओर शेयर करब। धन्यवाद अहाँ सब गोटाके। हर हर महादेव। पूजा पाठ हमर सबके भए गेल यऽ आओर बाहर बैठल छी हमसब। इतना पानि पड़ल जे चर्च नहि, लेकिन 12 बजेके बाद पूजा रहै, तऽ ओहि लऽ कऽ कनि लेट भए गेल पूजामे। लेट की, बहुत लेट भए गेल, किया तऽ अभी 4 बजे यऽ, अभी हमरा सबके कना फुर्सत मिलल यऽ। नहि मीनू, देखियौ, स्टोरी लगबै लए भए गेलै चालू। आब 4 दिन तक बरसातके स्टोरी। 4 दिन नहि लागत, एके दिन मे खतम। एके दिनमे? हम एक दिन से दोसर दिन।